दोसर के जायदाद में जाइ छी धोछिया कहीं के। हैं अपने चल तो चढ़ के देखी ना गे, ओकरा तीसी में घुस गेल छलै, गाड़ि देतै तब। हैं नहीं गाड़ पड़तो कथि की जरला है काकी, बड़ बिखिन बिखिन के गाड़ि देतै होय। ले ले, ओते बान्हि दै छियै की गे झुमतलैया। हां गे पपी, तोरा बकरी तऽ हमरे बकरी में फेटायल रहै हो। हमर बकरी तोरा बकरी ले चढ़ी हो। ले चढ़ चढ़ चढ़, दुनू अलग अलग रही नहीं सकिए। ई धोचिया सब कखन तो शांत भऽ कऽ नहि बैठत गे, कखन तो नहि बैठ न गे, टांग दुखा गेल हमरा। ए फेर केकरो जायदाद में देबो तऽ कहि दै छियौ गरियाबो तोरे हम। जय दुलारी आ आ आ मनमोहन आ ना भोरे लऽ जेबो, पानि देबो, कनिका देर आ गेली बुझाय का, कनिका देर और चढ़ ले गे। धोचिया कतऽ भगले गाय अपने? जाय दिन अपने चलत चल के आई गया पपी। आय आई गया, तोर ससुर ने क्या क्या हो गया? सासुर में हां घर वाला है, ससुर है, दियोर है, हाँ भैंसुर है। तो देवर से तो खूब मजाक करी होगी। मजा कौन को जब बाज लेबही तो मैं आगे हमर घर वाला के मुंह का फूल जतो। हाँ फूल जते, मजाक करे वाला तो मजाक नहीं करता है। से देखी ना, बड़ नहीं चाहते कि हम केकरो से बाजी, लेकिन हमर दियोर से बड़ निक लगतो। मजाक करने तैयार हो। घर वाला से बेसी दियोर रे मन निक लगतो। अपना सबके जो टोला ने जिया सब जरे छले त कते गोरा रंग रंग खेला जाय छले होली ने। आई बेर होली में ना हमर दुल्हा के हमर दियोर के ओते बजाब, नहिरे में बजेबे हम ये तो आ सब खूब निक सब सहेली मिल के होली खेलब के। आइ 6 महीना से हमर कनिया नहिरा में छै आ झूठ फंसा कर हमरा नंग से बाजि के गेलै हन आ ओकर भौजाइ कहै छै यौ पाहुन मशीन सीखै छै, मशीन सीखै छै, सिलाई मशीन। आँय बुझा, ई सिलाई मशीन सीखै छै आ हमरा गाँव घरके लोक सब कहलक कि रो बहू के छोड़ने छै नहिरा में। आँय आ बहू नहिरा में की करे हो से देखै छी। आ बुझ कान सुनलियै हन ओतऽ गोइठा पाथै छै आ बकरी चरबै छै। आँय आ उएह जाँचमे जा रहल छियै हम, अगर देखा गेलै कोनो काम काज करै तकर बाद देखा देबै। की बुझैया हमरा से एतऽ झूठ फंसा कर बाजि के चलि जाइया आ ओतऽ जाके ई काम काज करत, गोइठा ठोकत, आँय आ बकरी चरेतै। आ जाय दे। तोरी बहिन, ई तऽ हमरे कन्या छै। आ बुझक सही में लोक सब हमरा कहै छल हँ जे नहिरा में ओ बकरी चरबै छै। आ बुझक अतऽ तऽ सही में बकरी चरा रहल छै। अरे तोरी बहिन, बोले कतबो दुल्हा कुछो करो लेकिन सासुर में नहीं निकलो नहीं जो सासुर न तो इरा जइबे नहीं करबे। सहेली दुनू गरा बकरी चराबा खूब के घूमो पत्ता खर्रा जाब। हाँ हाँ, अतऽ खूब के यहाँ बकरी चराओ, बकरी चराओ। वो कत्ता भाग, कत्ता भाग। अहाँ के छियै? के छियै? नहि अहाँ हमर दुल्हा, गोर लागै छी। गोर लागै छी जीजा जी, गोर लगै छी। फट फट, यहाँ के लड़की सब का ये करती संस्कार नहीं है। जार जुआन हो के यहाँ पे आते हैं बकरी चराने के लिए। देखिए अब तू कता भाग, कता भाग? छोड़ू ना। तू हमरा चाहली कि बकरी के रस्सी में लपेट के एकरा छोड़ दू, अपने भाग जेबही। बकरी चरा के की भ गेलै? नहर में त क्या की चलबे? अरे बकरी इसीलिए बियाह किए तू, इसीलिए बियाह किए जे सासुर छोड़ के नैहरा में तुम बकरी चराओगी? ना नहीं ना, ये क्या देख रहे हैं? जाना क्या देख रहे हैं? हमर यही कहाँ है? ई त छोड़ के तोर बकरी हमर। हाय चुप हो, चुप हो। वो नैते में नहीं, हमरा गांव घर के लोग सब बोला है कि वहाँ पे ये सब करता है। जहाँ दिखाते हैं ना, आज तो हम स्पॉट पर पकड़ लिए। अरे यही सिलाई मशीन सीखते हो। कत भागा तुम, भागता कता है? चलो चलो, तुम आई घरे पर हम तुम्हारे जाते हैं आ तुम्हारे भौजाई के हम दोस्त बा। ये बकरी ले नहीं है। कत भाग भागले, कत चल आए आ चल तोरा भौजाई के 10टा बात कहले बिना छोड़बो। भातो भऽ गेलै, सबेर सकाल खाना पीना बना दै छियै। बकरी चरबै लए गेलै हन हमर ननद, एतै तऽ भूखायले एतै, कहतै भौजी एखन तक खाना नहि बनेल हन। भात पसा दै छियै जल्दीसँ। आ बुढ़बो गेलखिन आलू खोनै लए, बुढ़बो एतै तऽ तमसाए लगतै, टाइम पर हमरा खाना चाही। ताहि दुआरे कहलियै जल्दी जल्दी जे छै खाना बना कऽ तैयार भऽ जेतै तऽ बढ़िआँ रहतै। दालि बनिए गेल छै, भात भए गेलै, झट सन जे छै सब्जी बना दै छियै, नहि तऽ भुजिए हेतै तऽ बना देबै। बाप रे, हमर ससुर नहि गेली भौजी। की भेल? कथी लए एना दौड़ैत एली हन? कथी ए, वो अहाँके पाहुन, अहाँके पाहुन आबि गेलखिन। बुझियौ पाहुन आबि गेला, बकरी के छियै। अरे हमर से अहाँ के बकरी के पड़ल है। कहियो केकरो खेत में चल जेतै गारि बात देतै। हाँ हाँ, खूब बकरी चरवाओ, खूब चरवाओ अपना नोने से बकरी। यही दुआरे यहाँ पे आई है ना। हाँ, यहाँ पे तो सब काम काज आपको नोने करिए देता है। हाँ, अब तुम कैसे हो? हाँ, हमको झूठ फंसा कर बोल के आए कि हम जा रहे हैं नैरा में मशीन सिलाई मशीन सीखेंगे। हाँ, यहाँ पे आकर तुम बकरी चराती हो, बकरी चराती हो। यौ पाहुन, कते तमसाइ छी अहाँ, कते तमसाइ छी आँय, कहियो तऽ आइयो। अरे एतऽ छलै हम अपने चलि जाइ छियै सब दिन चरबै लए, लेकिन कहलियै दाइ कनि खाना पीना देखै छै, कनि बकरी तऽ ठाढ़ रहबै ने तऽ केकरो खेतमे जे चलि जेतै तऽ बड़ गारि पड़तै खेतवला सब, ताहि दुआरे हम है, चुपिया चुपिया, बैठू, बात बात है। बस बस दाइ, पानि आर दियौ ने। अब सब तक सुख सकते हैं सुख, जब ननद रहेगी यहाँ पे बकरी चरा के देबे करेगी। हाँ, यहाँ पे गोइठा पास के देबे करेगी, चिपड़ी ठोक के देबे करेगी। हाँ, पाहुन केहन बात बाजै छी आँय? केहन बात बाजै छी हम? हाँ, ओनाहिते में हमरा गाँव के लोग सब कहलक। हाँ, पानी पी लिअ। जे ओतऽ नहि रहने तोहर बहु बकरी चरबै छौ, गोइठा ठोकै छौ, घास भूसा आनै छौ। यौ पानी पी लिअ ना। ऐ, अपना क्या तुम नैहर में रहै छै तऽ कोन बेटी ने भाय भौजाइ के माय बाप के काम कऽ दै छै आँय? ताहिके मतलब कि कोइ जेतै कहै लए के एहन बजर खसुआ बजर खसौनी छलै हन जे गेलै हन आगि लेसे लए, कहू तऽ। आगि लेसे लगला। अरे ओते गुस्सा तऽ ये हम ये द्वारे हम बियाह किए हैं, बाहुन तऽ ये द्वारे बियाह किए हैं जे साल नैहरा में रहेगी तो नैहरा में काम काज करेगी, आ सासुर में काम काज करने में इसको बीमारी धर लेता है। सुन न, तमसाउ न, नहीं पानी पी के ठंडा भऽ पानी- अरे तू अपने पानी पी के ठंडा हो, बात करता है। देखिए देखिए देखिए, हम बोले आई घटा सन तऽ पियो। अहाँ नहि पी लिअ तऽ की करतै? बकरी चरबै छलै, प्यास लागल हेतै, पी ले। अरे बकरी कहाँ चरबै छलियै? बात करते हैं, हमको कुछ नहीं सुनना है, हमको कुछ नहीं सुनना है, हमको अभी के अभी बिदागरी करो। हाँ? बिदागरी करो, हम नहीं रहने देंगे यहाँ पे। अखन? हाँ चलो। यो पाहुन आउ जे छी ने, बुझाइ छै तार पर चढ़ि ले एलहुँ, बुझलहुँ? तार पर हम चढ़ा लेलहुँ हन। हाँ, अहाँके हम फोन पर महल करै छलहुँ। हाँ, तऽ कहै छलै कि अखन नहि आय अहाँके कनिया, चलि गेल है सिलाई मशीन सीखै लए। हाँ, से तऽ सिलाई मशीन सिखै लए चलि जाइ छलै। वाह। तऽ बुझियौ आब रहतै तब ने अहाँके कनिया से हम बात करैती आँय? रहतै ये दाइ तऽ जाइ नहि केना छलै। रहतै? जाइ तऽ छलै। 12 दिन तऽ रहै छलै बाँधमे। भौजी, आँय? हम साया ब्लाउज सीख लेने छी, बस सूट पाट कर। बुझियौ बुझियौ आइयो। एगो डोरिया पेंट सीख के देखाउ तऽ, कहाँ है मशीन? यो देखाउ। डोरिया पैंट के बात छोड़ू, घर में जे फटल पुरान कपड़ा रहत आ हुनर छै हमरा ननद के तऽ सीत देत, कतौ जे 10 रुपया जे देबै लगाबै ला से तऽ बचि जायत। बात के अलुआ अहाँ सब हुनर देलियै अपना ननद के? कथी का हुनर देलियै? सिलाई मशीन के? हाँ कि यौ। बकरी चरबै के हुनर देलियै अहाँ सब? अरे बकरी चरबै के नहीं, मतलब सिलाई हाँ मशीन के। हाँ, तो तुम चलो अपने गांव में आ वहाँ पे हम 10 गो बकरी खरीदेंगे आ तुम चराना भरो। हाँ। चलो। कथी के हल्ला भऽ रहल चलती हो कि नहीं छै? चलती आ हो? से लैके कनिया तैयार होती कोई? कथी के हल्ला भऽ रहल छै? हैया आइ जा, कनि पाहुन आइ एलखिन हन, बुझलखिन? आ कनि बकरी ला हमही कहि देलियै छै दाइ के, दाइ खुटाइ रहलियै हन, कनि की देख भेल लियौ। पाहुन? आ से जे छै देखला क्या हुआ? तमसाइ छै। क्या हुआ? ए तऽ बोलिएगा आप। हाँ, हम की केलहुँ से हमरा ठोठिया? है, क्या नहीं किए? इसीलिए बेटी को ब्याह किया है कि जिंदगी भर यहाँ पे नैहर में रहेगी। हम किया जिंदगी भर रखिए? तो काहे नहीं भेजते थे? 6 महीना से जो आपको बेटी यहाँ पे है बैठा है, काहे नहीं भेजते थे हमारे को? हमरा टाइम नहीं मिले छै, तें हम नहीं दऽ गेलहुँ। टाइम कहियो कहियो ना, हमरा बकरी चरवे वाली चल जैते तऽ के बकरी चरा के दैते? हाँ? घास भूसा के कऽ के दैते? चिपड़ी के ठोक दैते? ई की बाजि रहल छी अहाँ? है चुप चुप, लाज शरम तऽ हेबे नहि करै छै। हाँ? बेटी के नीक ज्ञान आ नीक संस्कार सिखेतै से नहि हेतै। हम अपना भरि नीक संस्कार दै छियै, खराब नहि दै छियै। लोक बेटी के बियाह कथी लए करै छै? हाँ? जे जते बेटी सासुर बसतै ओते नीक रहतै। तऽ किया ने पाहुन अहाँ एलियै? लऽ जेतै बिदागरी करा के। है, दिक्कत होइ छै? हम लऽ जतियै। हाँ, तऽ अहाँ नहि लऽ जेतियै? हिनकर बेटी कहलकै कि हमरा जाय दिअ नैहरा, नैहरा में सिलाई मशीन सीखब। हम आबै देलियै आ तोरी बहिनी यहाँ पे आबि के तऽ बड़ दोसरे बात देख रहल छी। हमरा तऽ गाँव घर के लोक सब कहलक तब पता चलल। अहाँके तखन से कते बजने छी बेकल आँय? एक राति बकरी चरबैत हो ननद के की देखले लगै छै जेना कि अहाँ एकदम बुझाइ छै आसमान छूने जा रहल हन। आसमान हम छुअै छियै? बाजब अहाँ हमरा ना। पाहुन बैसू बैसू, खाना सब खा लिअ। हम बैसब नहि, हमरा अखन के अखन बिदागरी करू। पहिले खाना बिदागरी सब- करू जल्दी से। खाना खेबै तब ने यौ। हम अहाँके खाइ दुआरे एलहुँ, हमरा एते अथी तऽ भूखले केना जेबै अरे से? एलहुँ हन तब खाना पीना खा लिअ ने। बनै छै, खा पी लेब। नहीं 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 हाय, तुम चलते हो कि नहीं चलते? उठो जल्दी जल्दी उठो, आ तुम चलो, बैग लो, चलो। ये भौजी कहियो ने कुछो। यो पाहुन अचानक। अचानक एलियै, अचानक एना जैसे कि किछु अगर अखन अहाँ सब अखन के अखन नहि बिदागरी करबै तऽ सोझे हम उठि खड़ा हैब आ एना चलि जे जायब। चलि जेतै उठ खड़ा में तऽ की कहतै इनके गांव घर के लोग कि मैं नहि छै आ भौजाइ छै से किछु सने सोबारी नहि देलकै हैं। कोई बात नहीं, हमरा नहीं चाहिए ओहन सनेसवारी। आगि लुत्ती की रही सनेसवारी ने। की करबै दाइ, आब जब देख, लै लै इएह देखल जाइ छै यौ, सनेस वाली देखल जाइ छै। है चुप। समाज में बाँटै छै, चुप। चुप बाँटै छै से कहू। हमरा एखन के एखन बिदारी कऽ दिअ आ नहि करबै तऽ हम दोबारा हम लौट के नहि आयब आ नहि बेटी के ई लऽ की जायब। बाजै छी? सोचि लिअ। हम दोसर दिन पहुँचा देब से नहि हैत? अरे पहुँचेबो करबै तैयो नहि राखब बेटी के, नहि तऽ हमरा एखन के एखन बिदागरी कऽ दिअ। ठीक छै। बिदागरी कऽ दिअ, बेग निकालि दियौ कना। हैया लेलखिन दाइ। अरे बहिनी, हम मर्दाबा भऽ कऽ अपना ओतऽ खाना पीना बनबै छी, हाथ पैर झड़काबै छी। अरे जेबे करे है आब बना के खियाब। हाँ। चलो चलो तुम। जाइ छी, गोर लागै छी। की करबै तमसा चलो। तमसा तऽ कनि बात के जे छथिए करब आ रहब। भाई झोरा छोड़ दिए हैं, सामान है कुछ ले ले। निके जे फफी, रहै जे छै? फफी, जे कहाँ जाइ छी? अरे चल जुलपतिया के अथी है तऽ पूजा मोटकर डांस नहि करबी डीजे पर? मटकोर छै। हाँ। ई मटकोर छै। हाँ, के जुलपतिया के। डीजे पर नचबैये। ओहि लागल है गाना ये। छै, सही बात। हाय लाल साड़ी वाली, तुम कौन हो? कौन हो? हम एकर सहेली छी फफी के। सहेली है? हाँ। क्यों, काहे ई गांव के बेटी है तू? हाँ, हम एहि गाँव के बेटी छियै। संस्कार नहीं है, दिमाग नहीं है, हैं? संस्कार नहीं है किया? दिमाग भैंसी चलाने चला गया हैं? अरे ये गांव का जितना बेटी है वो नैहरे में बसती है। तऽ नैहर में नहीं रहते तऽ कते हमर भाई कुछ बजबे किया नहीं से करे। घर में नहीं बस निक लागे या? किया जाब साई घर में? आते खाइ छी पै छी, मन मस्ती करै छी, आते रहै छी। धुर जा, लाज शरम तऽ हेबे नहीं करै छै, हैं? बियाह शादी भेला से घर बैसता से नहीं हेता आ नैहर में गरसिया काटने छ, हैं? यौ जीजाजी, हमरा सबके ना सासुर में नहीं मन लगै छै, अतै मन लगै छै नैहरे में। तऽ ओहि जे रहै छै जे एतऽ। अहाँ अपने एहन छी तऽ अहाँके सहेलियो ओहन बन। यो पाहुन, हम तऽ लेकिन हम पैसा ओकरा नहि याद नहि बने देब। भरला। बियाह तक रह दो ना। हाँ, पूजा के बियाह आइ मटकोर छै, परसू बियाह छै। हो, ये हो, गेरे जने के। यौ चलो तुम। भौजी, जा, चलो। मटकोर में नचती है। एहि गांव के जते बेटी छै बियाह कऽ कऽ के नैहरे में बसै है, हैं? नैहरा में कथी छै? पेट भरि जेता नैहरा में रहला से? ना तऽ भूख लागल छै, भूख ले। फट, एक लबाज नहि बाजि सकै छी अहाँ, हैं? देख लेलियै सब्सक्राइबर बाबू, अपने सब देख लेलियै केहन हमर कनिया छै। हमरा से ठकि के एलै नैहरा, कहलकै सिलाइ मशीन सीखब, आ तऽ तेसरे बात देख रहल छियै, हैं? आब अहेँ सब कहियौ तऽ ताहि दुआरे अपने सबके कहै छी, अगर बियाह शादी केलहुँ, कनिया लऽ कऽ एलहुँ तऽ ओकरा अपना ओतऽ राखू। ई नहि कि छोड़ि दियौ, छूट दऽ दियौ। छूट दऽ देबै तऽ एनाहिते हैत आ घड़ी घड़ी हैत नैहरा चलि आयब, लैत रहि जायब।